मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोतागण राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राक नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीक माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे कथा यात्रा छै, एहि कथा यात्राक सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। हिनका रचनासँ पहिले एकटा बात आर कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक रचना, रचनाक शीर्षक छियै झमाके खसला। झमाके खसला। बिजली देखलनि जे एकटा अनाड़ी फतिंगा मण्डरा कऽ जान देबऽ पर आतुर भेल अछि। दया कऽ कऽ एकरा निर्दयतापूर्वक झाड़ि देबक चाही, नहि तऽ ई झरकि कऽ मरि जायत। एक दिन बिजली सी सी मिश्राकेँ अपना गाड़ीमे हवा खुअयबाक हेतु बहुत दूर लऽ गेलखिन। मिसरजी हवागाड़ीमे बैसल मनोरथक हवाइ जहाजपर उड़ऽ लगला। एकाएक बिजली कहलथिन जे अहाँके कविताक कापी हमरा हाथ लागि गेल अछि। बुझि गेलियै? यदि ओकर यथार्थ अधिकारिणी केओ दोसर हो तऽ हम तकरे सौंपि दियै। सी सी मिश्र एके सङ्ग भय, लज्जा, विस्मय ओ आनन्दसँ सवाक रहि गेलाह। मनमे मोनमे अयलनि जे ओहन ओहन असंख्य कॉपी अहाँक चरण चरण रेणुपर निछावर अछि। अहाँक समक्ष हमर प्रेम कविता हँ कविताक नायिका के भऽ सकैत अछि? किन्तु एतेक कहबाक साहस नहि भेलनि। किछु लजायल सन भऽ कऽ बजलाह, ओ अहीँक सादर समर्पित अछि ओ कॉपी। बिजली बजली, हम बुझै छी जे ओ कविता सब अहाँ हमरे लक्ष्य कऽ के लिखने छी। सी सी मिश्रके अपना सफाइके अपेक्षा अभियोगोमे अधिक रस भेटऽ लगलनि। ओ मौन मौनं स्वीकार लक्षणमसँ अपन दोष कबूल करय लगलाह। बिजली हुनका मुँह दिस तकैत पुछलथिन, हम ई जानऽ चाहै छी जे अहाँके प्रेमोद्गार केवल सोडा वाटरके फेन थिक अथवा ओहिमे किछु ठोसो तथ्य छै? सी सी मिश्र मिमियाइत बकरी जकाँ बजलाह, एकर साक्षी तऽ अन्तर्यामी परमेश्वरे छथि ने। यदि हृदय चीरि कऽ देखाओल जा सकितए तऽ सत्यासत्यक प्रमाण भेट जइतए। यानी कहैके मतलब ई बजरङ्गबली रहितहुँ तऽ छाती फाड़ि कऽ देखाबितहुँ, अहीँके फोटो बिजली हमरा हँ छातीमे अछि, से कहऽ चाहलखिन। बिजली पूछि बैसलखिन, अहाँके हमरासँ प्रेम अछि कि वासना, से हमरा कहू। प्रेम अछि अहाँके हमरासँ कि वासना अछि? युवतीके एहन अद्भुत स्पष्टवादिता देख कऽ सी सी मिश्रा स्तम्भित रहि गेलाह। सिद्धान्तवादीके सुरमे बजलाह, हम तऽ अहाँके प्रति ओहने शुद्ध आध्यात्मिक प्रेम रखै छी जेहन आराध्य देवताके प्रति मूर्ति पर पूजाके श्रद्धा रहैत छैक। यदि हमर भावनामे भौतिक विषय वासना लेशो मात्र रहैत तऽ अहाँके समीप अपन कलुषित छाया नहि पड़ऽ दितहुँ। युवती नारी हुनका गर्वोक्ति पर मुस्कुराइत एक तीक्ष्ण कटाक्ष फेकि कऽ पुछलखिन, अहाँ सरिपों सरिपों फरिछा कऽ कहू जे अहाँ केवल हमरा गुणे पर मुग्ध छी कि हमरा रूप यौवन पर लुब्ध छी? सी सी मिश्रकेँ एहन कठिन रमणी सँ एहन कठिन रमणीसँ कहियो भेंट नहि भेल छलनि बेचारेकेँ। ओ अपन आदर्शवादक रक्षा करैत बजलाह, आध्यात्मिक प्रेममे तऽ शारीरिक रूप तृष्णा नहि रहैत छैक। यथार्थ सौन्दर्योपासक गुणक सौन्दर्य देखैत अछि, शरीरक नहि। शरीरक नहि। बिजली चमकि कऽ पुछलथिन, हमरामे एहन कोन गुण भरल अछि जे उपासना करऽ योग्य भऽ गेलै? सी सी मिश्र, सभटा तऽ तेहने गुण भरल अछि, विद्या, बुद्धि, संस्कार, उच्च विचार, सभ्यता, कला, कौशल, सरसता, मधुरता, कोमलता, शालीनता सभटा तऽ अहीँमे भरल यए। बिजली देवी हठात मोटर रोकि कऽ कहलथिन, चलू सामने गंगा तट पर बैसि कऽ बतियाइ जायब। घाट पर बैसि कऽ बिजली कहऽ लगलथिन, हँ तऽ आब एक-एक गुणक परीक्षा होमक चाही। हम एम ए मे पढ़ै छी, धारा प्रवाह अंग्रेजी बाजि लै छी, किन्तु ई कोनो अलौकिक गुण नहि। हजारो पुरुष धुरझार अंग्रेजीमे लेक्चर दै छथि। एहि बेर कॉलेजक डिबेटमे हम फर्स्ट भेलहुँ अछि। यदि एहि कारणेसँ अहाँ हमरा फोटोमे फ्रेम फोटोमे फ्रेम लगाके रखै छी, राखऽ चाहै छी तऽ सङ्गहि सङ्ग ओकर सभक फोटो किएक नहि संग्रह करै छी जे आन आन साल एहि डिबेटमे फर्स्ट भेल छलै, ओकरो सभके ने फोटो रखबै। यदि अहाँ संस्कृति तथा समुन्नत विचारक पूजा पूजन पूजा कऽ रहल छी तऽ एकसँ एक महानुभाव दार्शनिक विद्वान अपने विश्वविद्यालयमे भेट जेताह, अपने विश्वविद्यालयमे भेट जेताह, जिनका चरणपर अहाँ अपन मस्तिष्क हँ भक्तिके अर्घ समर्पित कऽ सकै छी माथा रगड़िकऽ। हमर शिल्पकला देखिकऽ अहाँ हमर प्रशंसा करै छी, किन्तु यदि अहाँ कला पारखी छी तऽ ओहि बुढ़िया कारीगर लग किएक नहि जाइ छियै जे दीप लेसिकऽ आधा राति दीप लेसिकऽ आधा आधा राति धरि सलमा सितारा आ कसीदाके काजमे अपन आँखि फोड़ैत रहैत अछि। एहि शहरमे सैकड़ो एहन दर्जी भेटत जे कटाइ सिलाइमे हमरासँ कतहु बेसी सिद्धहस्त हैत, किन्तु अहाँ ओकरा तारीफमे एकोटा गजल कहियो बनेलियै अछि? हमरा बनाओल हमर बनाओल रसगुल्ला पर अहाँ कविता रचै छी, जनिका मृदुल कर स्पर्शसँ छेनामे एतेक रस माधुर्य आबि जाइ छै जे स्वयं केहन से स्वयं केहन मधुर ओ रसमयी हेती। किन्तु एहि नुक्कड़ पर दमड़ी साह हलुआइ सब दिन भरि भरि कऽ कठौत रसगुल्ला तैयार करैत अछि। अहाँ ओकरो हाथक प्रशंसा तऽ तहिना ने कविता बना कऽ करितियै, से किएक ने केलियै? हमर विनोद प्रियता तथा क्रीड़ा कौतुक देखिते अहाँकेँ निर्झरणी सरिता, बुलबुल, स्काईलार्क, एक पक्षी प्रभृति मोन पड़य लगैत अछि, किन्तु सामनेमे जे मलाहक धिया-पुता सभ ओती कालसँ पानिमे छप-छप करैत चुभकि रहल छथि तकरा दिस अहाँ कनडेरियो आँखिसँ कहाँ तकै छियै, किएक ने तकै छियै? हमरा साइकिल पर अहाँ कविता बनेने छी जे ओहि पहियासँ पिचाइयो गेने लोकके सायुज्य मुक्ति प्राप्त भऽ जेतै। कहू तऽ कतेक केहन अनर्गल बात लिखलियै जे हम जे साइकिलसँ जेबै ओहि पहिया तरमे जे लोक पिचा कऽ मरि जेतै तऽ कहै छियै मुक्ति भेट जेतै। किन्तु जे साइकिल रिक्शावला दू दू गोटाके खीचैत दिन राति साइकिल चलबैत अछि तकरासँ कनेक धक्का लगैत देरी अहाँके भौं तनि जायत। अहाँके भौं तनि जाइत अछि तकर की कारण से कहू। हमरा मोटर चलबैत देखि कऽ अहाँ विद्युतगामिनी कविता बनेने छी, किन्तु ओम्हर देखू, एकटा बड़का दाढ़ीवला ड्राइवर ओहन उभड़-खाभड़ सड़कपर भूत जकाँ बेतहाशा हँकने जा रहल अछि, ओकरा पर अहाँ झंझावातगामी कविता किएक नहि बनबैत छियै? हम टेनिस खेलयबा काल अहाँक दृष्टिमे विश्वविजयिनी प्रतीत होइत छी, किन्तु अहाँक अपने क्लबमे एकसँ एक धुरन्धर खेलाड़ी सभ अछि जकरा आगाँ हम नवसिखुआ जकाँ लागब। ओकरा सभक बाँहि अहाँ किएक ने पूजै छियै? हमरे बाँहि अहाँके गट्टा किएक नीक लगैए? हमर हारमोनियम अहाँक मोन हरि लैत अछि। जलतरंग हृदयमे तरंग उठा दैत अछि, बेहाला बेहाल कऽ दैत अछि, किन्तु एहि मोहल्लाके उस्ताद वसीर खाँ बशीर खाँ हर एक बाजा बजयबामे प्रवीण अछि। ओ हमरा भरि जन्म सिखा सकत, किन्तु ओकरा वाद्यकला पर अहाँक हथतन्त्रीक तारमे कहियो तेना भऽ कऽ झंकृत नहि भऽ सकल जे अहाँ ओकरा पर बिना बादक कविता बनबितियै, से किएक? एहन किएक? एहन दूटा भाव, दू भाव किएक? हमर नृत्यकला देखि कऽ अहाँक मन मयूर नाचऽ लगैत अछि। हमर नृत्यकला देखि कऽ अहाँके मन मयूर नाचऽ लगैत अछि, किन्तु चौकपर एकटा 80 वर्षक कत्थक नृत्य करैवला अछि जे एहि कलाके उपासनामे अपन जन्म व्यतीत कयने अछि। ओकर दाढ़ी मोछ पाकि कऽ सुतरी सन उज्जर भऽ गेलैक अछि, तथापि नाचै काल ओ चुमकि चुमकि कऽ जे देखबैत अछि से नवयुवकक कान कटैत अछि। ओहि बूढ़क अङ्ग सञ्चालन देखि कऽ अहाँके तेहन भावोद्दीपन किएक नहि होइत अछि? क्षमा करब, असल बात ई छै, अहाँ लोकनि केवल गुण पर नहि लोभाइ छी, लोभाइ छी नारीक सेक्स पर। अहाँ सब लोभाइ छी नारीक सेक्स अपील पर। युवती अभिनेत्रीकेँ थिरकैत देखि कऽ अहाँकेँ होइत अछि जे तकिते रही, किन्तु एक बूढ़ नर्तक जँ अहिना थिरकय लागय तऽ अहाँकेँ हैत जे कखन सामनेसँ हटत। हमरा हाथमे रैकेट देखि कऽ लट्टू भऽ जाइ छी, किन्तु इएह रैकेट कोनो पुरुषक हाथमे देखि कऽ केहन मोन हैत? असलमे टेनिसक बॉल अहाँक मोनमे नहि नचैत अछि, नचैत अछि कोनो दोसर वस्तु। बुझि गेलियै? हमरा ठकू नहि। जाहि जाहि गुणक अहाँ ओतेक बखान कयने छी से सभटा गुण अछैत यदि हम दाढ़ी मोछवला पुरुष बनि जाय तऽ अहाँक सभटा रोमांस काफूर भऽ जायत, तहिना विलीन भऽ जायत जेना मोहिनीक लीला पर मोहित महादेवकेँ विष्णुक असली परिचय भेट गेने सकल श्रृंगार भावना तिरोहित भऽ गेल छलनि। अहाँके ई रोमांस ताबते धरि अछि यावत धरि हमर रूप यौवन देखि कऽ अहाँ सिहाइत छी। हमर जे जे गुण अहाँके रिझा रहल अछि सएह सभ गुण युवावस्था ढरि गेने अहाँके खिझाबऽ लागत। तखन ने हमर नाच अहाँके सोहायत ने टेनिस। यदि काल्हिए कोनो दैवी दुर्घटना वा भयङ्कर रोगसँ हमर शरीर विकृत भऽ जाय, अपरूप भऽ जाय तऽ अहाँ फिरके हमरा दिस तकबो नहि करब। बिन बजेने अहाँके हमरामे बिना पानि सरस्वतीके भान नहि हैत आ कतबो नचने कचने अहाँके शैली तथा कीट्सके पंक्ति नहि मोन पड़त अहाँके। अहाँ लोकनिक आकर्षणक केन्द्र बिन्दु रहैत छै नारीक यौवन। ओ चुम्बक जकाँ अहाँ लोकनिक हृदयकेँ खींचि लैत अछि। युवतीक समक्ष होइतहि अहाँ लोकनिक आँखि पर रंगीन चश्मा लागि जाइत अछि जाहिसँ हरियरे हरियर सुझाइत अछि। खोरसीक प्रत्येक कार्य अहाँ लोकनिकेँ पद्ममय बुझि पड़ैत अछि। ओ जएह करैत अछि अहाँ लोकनिके ओहि दृष्टिमे कला अहाँके दृष्टिमे कला बनि जाइ छै। तरनी जँ झटकि कऽ चलल तऽ अहाँ लोकनि कहबै जे आहा केहन चञ्चला। जँ नहु नहु चलल तऽ आहा की राजहंसनी राजहंसनी जकाँ मन्थर गति। जँ मुस्कुरायल तऽ बिजली चमकि गेल, जँ खिलखिला उठल तऽ अमृत झहरि गेल, जँ कानल तऽ मोती मोती झहरऽ लागल, जँ बाजल तऽ मिश्री घोराय लागल। हौ औ गाँव गाँवसँ बाजत तऽ अहाँ जँ ओ गाँव गाँव बाजत तऽ अहाँ ओकर शेखी कऽ कऽ फिदा भऽ जायब। यदि ओ बनल ठनल रहती तऽ अहाँ ओकरा फैशनपर लट्टू भऽ जायब। यदि मामूली मामूली तरहे रहती तऽ अहाँ ओकरा सस्तापर बिका जायब। यदि ओ सोझ भऽ कऽ चलत तऽ अङ्गैठी करत तऽ अहाँ ओकर अल्हड़तापर मरब। यदि कने टेढ़ भऽ कऽ अङ्गैठी करत तऽ अहाँ ओकर पोजपर जान देबै। यदि लाज केलक तऽ लाजवाली कहाएत, लाज नहि केलक तऽ स्मार्ट कहाएत। सहमल रहल तऽ सुशील भेल, निडर रहल तऽ वीराङ्गना भऽ गेल। नवयौवना कड़ा नजरिसँ तक तकै अछि तऽ शान कहबै छै, तिनकि बजैत अछि तऽ स्पिरिट कहबै छै। जँ घाटक सीढ़ीपर खटाखट उतरि गेल तऽ तेजी भेलै, जँ बिलमि बिलमि कऽ उतरल तऽ नजाकत भेलै, जँ निहुरि कऽ चलत तऽ अदा कहेतै, जँ सोझ भऽ कऽ चलतै तऽ बोल्डनेस कहेतै। गरलक पाछाँ हजारो युवक गरल पीबऽके हेतु तैयार रहै छै। हिनके लोकनिपर बंगलामे एकटा पैरोडी बनल छनि, हमार मृत्यु है यदि गर्ल स्कूटर मोटर तलाय। हमार मृत्यु होइ यदि तऽ गर्ल स्कूल स्कूलेर मोटर तलाय। एहियोठाम वएह बात लिखल छै जे अगर हमर मृत्यु हुए तऽ गर्ल स्कूलके मोटरके तरमे हुए। होरसी पानियो भरैत रहैत रहती तऽ कविके कविताके मसाला भेट जेतनि। ओ स्नान कऽ कऽ बहरेती तऽ चित्रकारके तुलिकाके सामग्री भेट जेतनि। ओ रेल रेलमे सफर करती तऽ पुरुषके नेत्रमे रञ्जनक साधन भेट जाइ छै। ओ जँ कनैत रहै रहैत अछि तऽ रसिक पुरुषके ओहिमे करुण रागिनीक रस भेट जाइ छै। ओकर पसेनोमे हुनका कस्तूरीक गन्ध भेटै छनि। यदि ओ माथक दर्दसँ बेचैनो रहैत रहती तैयो विज्ञापनदाताके चित्रक मॉडल मॉडल भेट जेतनि। युवती की भेली पुरुषक पुरुषक खेलौना भऽ गेली। युवती जे किछु करैत अछि से ओकरा छजै छै। यौवन कालमे सब बात कटगर लगै छै, किन्तु वयस ढरने सएह सब अनकच्छल बुझि पड़ै छै। यौवनवतीके सए खून माफ, वृद्धाके एकोटा नहि। रसलोलु पुरुषके गति गतयौवना पत्नीके शरबतसँ बेसी नवयौवना प्रेमिकाके शरबत वचनमे रस भेटैत छनि। सुन्दरी युवतीके पएरसँ पिचा गेने कतेको पुरुष ओहि अल्हड़ताके अपन भाग्य कऽ के बुझताह, किन्तु वएह अल्हड़पन अल्हड़पना वृद्धि वृद्धा स्त्रीसँ भेने तुरन्त उपदेश देबऽ लगथिन जे बुढ़ी केहन अबढङ्गाइ छह, सुझै नहि छौ? युवती उघार पुघार भऽ कऽ सुतल रहती तऽ निर्विकार कहती आ वृद्धा ओना रहती तऽ अपशिष्ट कहती। यदि वृद्धा खिसिया कऽ बजती तऽ खबिसनी कहती, लेकिन तरुणी तमसा कऽ बजती तऽ तेजस्विनी कहती। जे युवावस्थाके मस्तीमे वृद्धावस्थाके पागलपन, जे तरुणीके भोलापनमे वृद्धाके बुड़िबकपन बुड़बकइ, जे युवतीके विलापमे बुढ़ियाके भभटपन। साधारणसँ साधारण लुरि युवतीके देखि कऽ पुरुष वर्गमे पुरुष वर्गके कला बुझि पड़ै छै। राड़ रोहिया सब दिन राति भादवक भरल गङ्गा हेल कऽ पार करैत करैत रहैत अछि, तकर तऽ मोजर नहि, किन्तु जँ एकटा तरुणी हेल कऽ कनेक दूर गेली तऽ हुनकर अखबारमे छपि जाइ छनि। जे मलाह सब बड़का बड़का टा महाजाल बुनैत अछि तकर कोनो चर्चे नहि, किन्तु युवती एक बीतक डोराके जाली बुनलनि तऽ प्रदर्शनीमे राखल जाइत छै। पुरुष बुझै छथि जे कोनो तरुणी पर एहि दुआरे मुग्ध जे ओकरामे गुण छै, किन्तु हम बुझै छी जे पुरुष ओहि गुण पर एहि दुआरे मुग्ध छै जे गुण तरुणीके देहमे छै। हमर ई कथ्य नहि जे पुरुष खाली गुणक आदर नहि करै छथि, किन्तु हमर ई कथ्य जे छुच्छ गुण पर ओ नहि मरै छथि। पुरुषक गुणके ओ दाम दऽ कऽ कीनै छथि, किन्तु तरुणीक गुणपर ओ बिनु दाम बिका जाइत छथि। पुरुषक कलाके मूल्य होइ छै प्रशंसा, नारीक कलाके मूल्य आत्मसमर्पण। पुरुष कलाकारके जाहि कलाके पुरस्कार सबमे सर्टिफिकेट सर्टिफिकेट मात्र भेटतनि, नारीके ताहि कला पुरस्कारमे नवधा भक्ति भेट जेतनि। नारी यौवनक सहयोग पाबि कऽ तुच्छो गुणक मूल्य तहिना बढ़ि जाइ छै जेना जेना अङ्कक सहयोगसँ शून्यक मूल्य बढ़ि जाइ छै, आ जहिना तुच्छ शून्य ओहि अङ्कक मूल्य 10 गुना बढ़ा दै छै, तहिना ओ तुच्छ गुण गुण युवतीके आकर्षण कइएक बेर चमका दैत छैक। जेना शून्यक समूह वामाङ्ग पर पड़ने लाख बनि जाइ छै, तहिना साधारणो गुणक समुदाय वामाङ्गमे गेने लाख भऽ जाइत अछि। ई सब सेक्स ई ई सब सेक्स इंस्टिंक्ट काम प्रवृत्तिक लीला थिकै। पुरुष यथार्थमे मोहित तऽ होइत छथि स्वयं युवती पर, परन्तु से कहबाक साहस नहि होइत छनि। तखन प्रशंसा करऽ लगैत छथिन ओकर रूप आ गुणके। वाह, सिलाइ केहन सुन्दर, रुमालके फूल केहन चिकन, सूत केहन मेही, बुनिया केहन विलक्षण, बाजब केहन मधुर, चाय की अपूर्व अहाँ बनबै छी, हे मोन होइए जे अहाँके अङ्गुरी चूसि ली। ई सब प्रवञ्चना थिकै। जखने पुरुष युवतीके गुण देखि कऽ प्रशंसा करऽ लागए तखने बुझक चाही जे आधे आधे गुणसँ अधिक आधार द्रव्यपर लट्टू अछि। यदि केओ पुरुष शपथ खा कऽ हमरा कहए जे केवल हमरा गुणेटा पर ओ मोहित अछि तऽ हम बुझब जे या तऽ ओ सरासर फूसि बजैत अछि अथवा नपुंसक थिक। महात्माके नाम हम एहि दुआरे छोड़ि देल जे आइ धरि केओ एहन महात्मा हमरा नहि भेटल अछि। माफ करब, हम अहाँ पर व्यक्तिगत आक्षेप नहि करै छी। पुरुष मात्र मात्रक ई स्वभाव होइत छनि। एवं प्रकारे धज्जी उड़ा देलखिन मिस बिजली आइ सी सी मिश्राके। मिस बिजलीके प्रगल्भतापूर्ण यथार्थवादसँ सी सी मिश्र सी सी मिश्रक गम्भीर आदर्शवादके धज्जी उड़ि गेलनि। हुनक आध्यात्मिक प्रेमके पताका नीचाँ खसि पड़लनि। ओ आब अपन ढहैत ढनमनाइत सिद्धान्तवादक गीतमे सोंगर लगायब व्यर्थ बुझलनि। किन्तु सायंकालीन सरिता तट पर एकान्त स्थानमे युवतीक संग विश्रमालापमे हुनका भावुकता उद्दीप्त भऽ उठलनि। मुक्त हृदया युवतीसँ घनिष्ठतापूर्ण गपके एक अलभ्य लाभ बुझि ओ एहि नारी मित्रक आगाँ अपन हृदय खोलि कऽ आत्मनिवेदन करय लगलाह। अद्योपान्त अपन विवाहक व्याख्यान कहि सुनेलथिन। सम्पूर्ण वृत्तान्त कहि गेला पर सी सी मिश्र बिजलीक सहानुभूति प्राप्त करबाक उद्देश्यसँ पुछलथिन जे कहू, केहन दुखान्त नाटक अछि? एहिमे ककर दोष अहाँ दैत छिऐक? बिजली कहलथिन, ओहि गवार लड़कीकेँ। मिसरजी फक दऽ निसास छोड़ैत बजलाह, अहाँ जँ ओहि लड़कीक स्थानमे रहितहुँ तऽ एना स्थिति परिस्थितिमे की करितहुँ? बिजली तर दऽ जवाब देलथिन, हम ओहन स्वार्थी पुरुषकेँ शूट कऽ दितियै, गोली मारि दितियै। सी सी मिश्रके पासा फेकने सी सी मिश्र जे पासा फेकने छलाह से उल्टे पड़ि गेलै। ओ झमा कऽ आकाशसँ खसि पड़लाह। बुझि पड़लनि जेना कौशलमयी रमणीके पेंचमे पड़ि कऽ ओ अचानक पटका गेल छथि। बिजली चमकि कऽ बजली, विवाहक बाद लड़कीके नापसन्द करबाक अहाँके कोनो हक नहि। ई हक पानि ग्रहणसँ पहिने छल। बिनु जचने बुझने अहाँ हाथ धऽ लेलियै से अहाँके अपन बेवकूफी भेल। एहिमे लड़कीके कोन कसूर छै? अपन गलतीके खातिर अहाँ ओहि लड़कीके दण्ड दऽ रहल छियै। यदि हम ओहि लड़कीके स्थानमे रहितहुँ तऽ अहाँके नाके सूत पानि पिया देने रहितहुँ एखन तक। तखन अहाँके स्त्रीके प्रति अभद्रतापूर्ण व्यवहार करबाक साहस नहि होइतए। सी सी मिश्र सिटपिटाइत बाजऽ लगलाह, हम आजीवन स्त्री समाजमे शिक्षाक ज्योति जगेबाक हेतु सन्यास ग्रहण करबाक शपथ खा रहल छी, संकल्प केने छी, शपथ खा रहल छी। बिजली बात कटैत बजली, अहाँ अपने घरमे शिक्षाक ज्योत पहिले जगा कऽ देखियौ। हँ, आओर हमरा सामने ढोंग नहि रचू। अहाँ सन सन सैकड़ो युवक सन्यासीके हम अपना कनगुरिया आङुर पर के इशारा पर नचा सकै छियै। मानि लिअ एखने जँ हम अहाँके संकल्प तोड़बाक संकल्प करी तऽ के जीतत, हम कि अहाँ? अहाँ हमरा लऽ कऽ रहब कि ब्रह्मचर्य लऽ कऽ रहबै? सी सी मिश्र एहन मधुर प्रश्नक हेतु तैयार नहि छलाह। प्रश्नक सरसतासँ हुनका सौंसे देहमे गुदगुदी लागऽ लगलनि। मनमे बजलाह, अहाँक आगाँ तऽ स्वर्ग, मोक्ष आ त्रैलोक्यक सम्पदा तुच्छ थिक। यदि शूद्र सन्यासक कोनो एहि शूद्र सन्यासक कोन कथा, किन्तु युवती सरिपों पुछै छथि वा हँसी करै छथि से निश्चय नहि कहि सकलाह, कारण ओ चुप्पे रहलाह। बिजली एकाएक गम्भीर बनि कहय लगलथिन, हमर ई सिद्धान्त अछि जे कोनो पुरुषकेँ अपन स्वामी नहि बनाबी। हँ, योग्य पुरुषकेँ देखि कऽ जीवन संगी बना सकैत छी, किन्तु ओ कोनो बात ने हमरा ऊपर हुकुम नहि चला सकैत अछि, ने हमरा व्यक्तिगत विषयमे मे बिन पुछने दखल दऽ सकत। सी सी मिश्र मिश्रक मोनमे तऽ अयलनि जे अहाँके तरबो रगड़बाक सौभाग्य प्राप्त भेने लोक जीविते तरि जायत। प्रकाश तऽ बजलाह, अशिक्षिता स्त्रीक स्वामी भेलाक अपेक्षो तऽ अहाँ सन सुशिक्षिता महिलाक सेवक बननाइ लाखके छै नीक हेतै। बिजली देवीक ठोर पर कनेक कठोर मुस्कुराहट दौड़ गेलनि। बजली, थम्हू, हमर आरो सब शर्त तऽ पहिने सुनि लिअ। ऋषि मिश्र मनमे कहलनि जे अहाँके सबटा शर्त बिन सुनने हमरा मंजूर अछि। दुधार गायके लथारो नीक लगै छै। बिजली बजली, पहिने हम जे गुण पुरुषमे जोहैत छी से सबटा गुण अहाँमे अछि कि नहि अछि, ई तऽ बूझी। अच्छा, अहाँ बॉक्सिंग जनै छी? सी मिश्र अफसोस करि कऽ, नहि नहि, गुस्साके प्रैक्टिस हम नहि केने छी। बिजली कठोर स्वरमे बजली, हम तऽ एहन पुरुष चाहै छी चाहै छी जे स्त्रीपर जोर जुलुम करैवला गुण्डाके एक्के बॉक्सिंग प्रहारसँ धराशायी कऽ सकए। अच्छा, अहाँ राइडिंग यानी घोड़ापर चढ़नाइ जनै छी? सी मिश्र विषण्ण स्वरमे बजला, नहि, घोड़ापर चढ़बाक मौका तऽ हमरा नहि भेटल। बिजली तिरस्कार पूर्वक बजली, हम तऽ एहन पुरुषके पसन्द करै छी जे बदमाशसँ बदमाश अरबी घोड़ाके साइड कऽ एक घण्टामे 10 माइलक चालिसँ सरपट दौड़ा सकए। अच्छा, शूटिंग बन्दूक चलेनाइ अहाँके अबैए? सी सी मिश्र अप्रतिभ होइत बजला, नहि नहि, बन्दूक चलेबाक अभ्यास तऽ हमरा नहि अछि। ई सुनि कऽ बिजली अत्यन्त भर्त्सनापूर्वक स्वरमे बजली, छी छी, एहन मर्द मर्द की जे बन्दूक नहि चला सकए? हम तऽ ओहन मर्दके मर्द बुझै छी जे बाघक मुँहमे फायर करैवला हुए। जे एकटा गोली नहि चला सकए, जे एकटा गोली नहि चला सकए, तेहन मर्द मर्दके तऽ गोलिए मारि देबाक चाही। ई कहि कऽ बिजली सी सी मिश्र मिश्रक कवितावलीके हुनका आगाँ फेकैत चमकि कऽ उठि कऽ विदा भऽ गेला। फुर्र दऽ अपन मोटर उड़बैत चलि गेली। एको बेर पाछाँ घुरि कऽ तकबो नहि केली बिजली। बेचारे सी सी मिश्र पराजित सैनिक जकाँ अपन अपेक्षित प्रेम काव्य उठेलनि आ अस्ताइत पस्ताइत अपन सन मुँह केने 4 कोस दूर डेरा बाट डेराके बाट धेलनि, किएक तऽ बिजली तऽ मोटरपर चढ़ेबो नहि केलखिन, ओनाहिए भागि गेलखिन, हिनका छोड़ि देलकनि। चंचला युवतीके सङ्ग हवाखोरीके मजा आब बढ़ए लगलनि। जहिना आनन्दसँ आयल छलाह तहिना घिसियौट काटैत फिरल गेलाह। हुनका सरस छायावादक रौद देखैत बिला गेलनि आ रसिकता सिकतामे मिल गेलनि। बिजलीके निष्ठुर वज्राघातसँ सी सी मिश्रक कल्पनाके महल चूर चूर भऽ गेलनि। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ हँ। केहन लागल ई रचना, अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाक संग जय मिथिला, जय मैथिली।